मौगी के एहन जी जान है केना के रहैत ओतने रहैत होतै। गे माय गे, कनिको नहि बुझै है मर्दबा, कनिको नहि। केना के करैत होतै, केना के खाइत होतै? आह, दर्द से मरि रहल छी, हम मरि रहल छी। अब तक में जान है। गे दाइ, गे कहाँ दाइ। गेलहुँ गे? माय जाने। आबि गेलहुँ हम। आबि गेलहुँ? हाँ हाँ, अरे बाप रे। आइए, कते देर लगा देलियै अहाँ आबै में? कते देर लगा देलियै? रे, कोनो हम लग में छियै जे कते देर लागि गेलै? आँय, पंजाब से चलै छै तऽ हमरा 3 दिन लगै आबै में, 3 दिन। ये my, ये my. आँय, ये ओतऽ 3 दिन के बाद जे स्टेशन पर उतरलहुँ हन, सिकट के दतमन तोड़ि कऽ जे है केलहुँ हन, कुल्ला कऽ कऽ चाय पीली हन आ तकर बाद घर के लेल जे है रवाना भेली हन। ये my गे, ये बड हमरा दर्द होय है, बड दर्द होय है हमरा। पेट उफाड़ने जाय। दर्द तऽ होइते होत। पेट उफाड़ने जब जाय। अहाँ एहन जन छियै तऽ दर्द अहाँके जरूर होइत होत। ये my गे। हम बुझै छियै, बुझियौ। कते देर लगा देलियै आइ आबै में? अरे हम तऽ छटपटा रहल छी। नहिरा फोन कऽ के नहि मंगा लेली माय के? की आँय, पूछै छी धोछी माय के बारे में? की पूछै छी? माय के फोन केलिए, कहलिए आ ना। तऽ माय एलै तऽ कहले कम से कम भौजी के भेज दे, देख रेख कर दे, सम्हार दे। ताबे तऽ की भेल तऽ? नहि नहि के नहि एलै ये। बुझी आब। ओ बाबा। बुझी, एहि अवस्था में जे नहिरा के लोक नहीं एतौ तऽ एतौ कहिया? बाप रे बाप। जब दुख होय तऽ जे हम केकरो तोहर कोई नहीं जे नहिरा रहै, के लोक हौ से जाय। केकरो हले कोई नहीं सुन। रहै। गे माय, गे माय। हले। बाहु। समतोला के जे है छील के खो, हले। बाप रे बाप। ये हले समतोता, समतोला के छील के खो, एकर रस पीबही, पेट ठंडा रहतौ। गे माय गई। 2 किलो लेने रहियै, ओहिमे से जे है 1 किलो करीब खा चुकलियै आ थोड़े के रहै तऽ छिपा गेलै ट्रेने मे, तऽ सरलाहा सबके फेंक देलियै आ जे बचल है से ले लियै हन। खाली खाली खो खो। केना हम छीलू अपने से छील के बुझियौ। दुनू? गे माय गई। या हमरा संत संतोलो खाई है या अंगूर हौ से अंगूरो खाई है, बुझलियो? गे माय ये गई। देखी। ये झरला अंगूर कतऽ से लऽ एलियै? के सस्ते देलकै। उ जे लितियै गुच्छा वाला तऽ महंगा 150 रुपया किलो कहै छलै, ई 50 रुपया में 2 किलो देलकै। कनि हाथ ताहि पकड़। दुआरे हम जे झरलाहा वाला लऽ लेलियै। उठ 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 उठ, बाप रे। नहीं तो अंगूर खैला हमरा छल मन लागल, मन लागल छल। हाय। आ लोक सब कहै है जब मन लागल रहै है नहीं जे खाइ है। दुनिया में कोई नहीं केकरो है, बुझलही? सएह पर आशा रहतौ। हाँ ये। केना बुझलियै जे हमरा जे भगवान जान है तऽ जे अंगूर खरीद के लऽ जाइ छियै? खा लै छी। अगर नहीं जे खेबै, मन लागल है हमरा, तऽ कहूँ बच्चा ले राह नहीं भऽ जाए। कुछो नहीं होतै, हले खो। आइए तोहर नहिरा के लोक नहीं एलै तऽ हमरो बहिनो के तऽ अबै के चाही कम से कम। आइ रोक। ये। रुक, हम फोन लगबै छी अपना बहिन के। गे my गे। हेलो। हाँ मामू, गोर लागै छियो, हम चुल्हाई। चुलमा बनै छ रे? हाँ मामू। रे भगना रे, मैं कहाँ गेलौ? मैं यहाँ घर पर नहीं छ, इंडिया गेल नहाय ला, इंडिया पर नहाय ला गेल। इल्डा पर नहा ला गेलौ हन? हाँ। बुझी बुझी। आ बाबू कतऽ गेलौ? बाबू बाहर गेल अभी नहीं है घर पर। देखियौ रे। ये। तऽ हमरा जे है कनिया के जे है मन है अप तप में, तुजीबा जान है का आँय? जे घड़ी नहीं बच्चा भेलनि से घड़ी तऽ कम से कम माय के पठा देती ना भाँज पूरे ला। ए, हमरा आँय? अपने देखै छ घर में दो दस गो बकरी है, कैसे संभाल लेने जाए है, केना में आ जतो? बकरी नहीं सम्हारल जाइ हो ये ये सरबा, सब दिन तऽ बकरी सम्हारबे करबे। बाबू, तू बुझे नहीं छ, हम ऐसे भी 10 दिन से काज पर नहीं गेलियै हम, यहाँ बकरी संभाले दुआरे। बकरी हमर खुद आए वाला है। ये। रे, तब केकरो ने केकरो भेज ना, हमरा कनिया के बच्चा हुए वाला है का, अब के करते धरते रे? कम से कम तू एबही तब ना जे छठियार में कम से कम दाइलो परे देबी, तरकारियो परे देबी, होते तऽ मछरिए परेस देबही। अच्छा ठीक छै मामू, एक काज करै छै, मम्मी से बात कऽ कऽ हम आबि रहल छियै। ठीक है। राखऽ। ठीक है, आ आ तू। गे my, गे my. ये। हम अपना बहिन के तऽ फोन कऽ देलियै, भगना आ रहलै हन। आ रहल यऽ? हाँ हाँ हाँ। ई सब तऽ ठीक है। की? लेकिन एगो काम करू ना। कोन काम, कोन काम? हमरा खीर खाय के बड्ड मन करे है। खीर खाय के मन करै है? हाँ। हाँ, अहाँके नीक निकुत पर मन जाइत होत, बुझै छियै हम। गर्भवती जे महिला रहै है तऽ ओकरा छटर पटर पर मन गेल, नीक नुकुत खाय पर मन गेल। चिंता नहि करू, चिंता नहि करू, हम बना दै छी अहाँके लेल खीर। खीर सुनू बना। ने, अहूँ तऽ भुखले आयल छी, पहिले भात निकाल के खा लू, तरकारी भात केने छियै तऽ बना लेब खीर। छोड़ू ना, हम तऽ खेबे करबै। ऐं अहाँके एहन अवस्थामे छोड़ि देबै आ हम भरि थरिया काटि कऽ खाय लगू? ठीक बुझेतै? से तऽ पहिले नहि। अहाँके खीर बना दै छी हम। हाँ, ए, हम की करू तब, हम की करू? आराम करू, आराम करू। ई केना आराम करू? डर पीठी तऽ फाड़ने जाइ है, फाड़ने जाइ है। की करबै, एहन अवस्थामे रहबै? एगो ठीक छै, हाँ, खीर बना दै छी दूध के दऽ कऽ। आहि रे बाप। ये ये मीठगर के बनाब ये। हाँ, पूरा मीठगर के ये बनाब। मीठगर के बनाब, मड मन के खीर बनबे के। खीर जे खैतो नहीं तो लोग सब कहै है जे जे चीज ला मन लगे होय के टाइम में ओ चीज खाए के चाही, नहीं जे खाए तो बच्चा लेरा भऽ जाइ है। हम नहीं चाहे छी कि हमर धिया पुता लेरा हो गए तऽ गए गए कते दुख दै होय से पहिले। बाप रे बाप। अरे बाप रे। मामू। तब ना बनतै। मामू, आ देख। अरे बौआ। कथी बनबै छह? ये ले, ये तोरे मामी खातिर जे खीर बना रहलियै हँ, बुझला? आँय, मैं किया नहि एलै? तू चलि एली धराक सही। मम्मी के बड काम छै, अभी गेल छलै इंडिया लहाय, इंडिया पर लहाय ला। ये ओ दौड़ल दौड़ल एलियै। की भेलै मामी के? बाप रे बाप। पानि दू ना कनि ये। देखै नहि छी तू जीवा जान। ये पानि लऽ गिलास के, पानि पानि लऽ के दू ना, जा। हाँ, दै छियै। ठोट सुखल जाइ है की ये। भेल? ठोर सुखै है? हाँ, ये जमा गए। कहिया होतै से नहि जानि। बाबा। कहलियै पंजाब से जा रहलियै, सबे सकाल बहू के बच्चा भऽ जेतै ये आ छठियार मना कऽ चटे फेर पंजाब चलि देबै। दूर जा। आ से यहाँ उही करिते एखन तक। अहाँ जायके नाम नहि लू, जायके नाम नहि लू। आइ धिया पुता भऽ जेतै तऽ दू चारि महीना रहि कहाँ सम्हारि लेब, तकर बाद अहाँ जायब, तकर बाद जायब। बताइ भऽ गेलौ हन। मामी। अहाँ ये ओतऽ पर जे गहूम सूखि कऽ तते राँट भऽ गेलै हन जे नहि जेबै समय पर तऽ जे झड़ि कऽ जे खेतिये मे गिर पड़तै। वाह वाह। ई ठोट बाबा। मामू, सुनो ने, तोरा से एगो बात छल हमरा। बतियाइ छै, बतियाइ छै। गहूम ओतऽ सूखि गेल है, चाहलियै कि एतऽ 10 गो लेबर लऽ जा कऽ आ चट्टे जे गहूम के कटवा कऽ आ सबके कुतै जे करा कऽ जे पैक करवा देतै बोरा मे। माय गए। बुझलियै? एहि दुआरे हमरा जेनाइ बहुत जरूरी है, तेना करे सब सकाल बच्चा भऽ जाय। ये ऐं, कनि बारी दिसन जैती। बाड़ी दिसन जैती? उठ, आउ इधर, आउ इधर। मौसी आर एबो नहि केलै? अरिया के कहाँ कोई एलै रे बौआ? के देखना है रे? दुनिया में कोई केकरो नहीं होई है, कोई केकरो नहीं। जाओ। गे माय गे। ओरिया के जाओ। अकेले नहीं होते, चलिए, हमर देह बस में नहीं है, देह नहीं बस में है। चलो। अकेले नहीं होते। चलू, अकेले नहीं होते तो फिर ओहो गे माय गे, डार पीठी फाड़ने जा, डार पीठी फाड़ने जा। अरे बाप रे, जाओ जाओ। ओते रुकब? हाँ। ओते रुकब? हम एतै पर ठीक है। ओते रुकब। मामू। बौआ, केना की के होतै? हमरा कनिया के दुख जान खुला से नहीं जाए। मामू। चिंता में पड़ जू तऽ घुसक उधरे घुसक। ओ। हाँ, बाज, की बात? हम कहलियऽ ई अक्टूबर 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 में ने तोर बियाह भेल छल? हाँ रे, तऽ 20 बेर कहियौ आँय? अक्टूबर। आयल रहिए लोकनिया में जे गेली हमरा संगे, से भूलि गेलही तू? आहो मामू। आँय? अक्टूबर, नवंबर, दिसंबर, जनवरी, फरवरी, मार्च, आँय, 6 महीना ने भेलै? हाँ रे, 6 महीना भेलै। अक्टूबर, नवंबर, दिसंबर, जनवरी, फरवरी आ मार्च। हो। मार्च चलि मामू, रहलै है ना? दिमाग एको रत्ती नहि हो तोरा। कहीं 6 महीना पर बच्चा भेलै हन? ई की बतियाइ छ तू? जा, बजे वाला जे बात छै सएह ने बजबह। तऽ हम तऽ अक्टूबरे में ने गेल छलियै बरियाती। हाँ हाँ। हैं, आ ई मार्च चले ह तऽ अक्टूबर, नवंबर, दिसंबर, जनवरी, फरवरी, मार्च, तऽ 6 महीना में केना बच्चा होइ है 9 महीना के? तोरा नहि हिसाब करे अबे हो। अक्टूबर, नवंबर, दिसंबर, जनवरी, फरवरी, मार्च। भेलै ने? रे, 6 महीना भेलै हमरा बियाह के। हाँ, हम तऽ सएह सोचै छलियै। मम्मियो हमरा वएह पूछै छलै, तऽ हम कहलियै ठीक छै, आबै छै कनि घुमि कऽ। पर कहै छौ सीरियस होय वाला छै, बच्चा होय वाला है, तऽ 9 महीना के बच्चा होय है ने? बाप रे बाप रे, हमरा तऽ कुछ गड़बड़ी बुझा रहल हन। ऐं? पता नहि। हमरा तऽ बुझाइया मौगी के जे है नैहर के है ढीर, तें दुआरे मांगै छलै कत दूध वाला खीर। हाँ, सही अबे कहलह जी। मामू। अबे जी, अखनी पूरा हम पूछताछ करबै, पूरा पूछ। ये ये भऽ गेल खीर, खीर। हाँ, खीर भऽ गेलै। इधर आउ, पहिले इधर आउ। दू न, पहिले खीर खा लै छी तब कोनो बात। बैसू एतऽ, खीर खेबै। आब तऽ हमरा मन करै है कि अहाँके जहर घोरि कऽ पिया दी। जा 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 जा। बुझलियै? के माय के, माय, दू जानिया छी हम, ये दू जानिया। चुप रहू। दू जाना के कर कहाँ धिया पुता यहाँ के पेट में पल रहल हन, आँय? मतलब? हमर नाम लगा रहलियै हन? हाँ। जोकर बाप के धिया पुता है। अरे मामी, अहाँके तऽ अक्टूबरे ने बियाह भेल छल। अक्टूबर से जो छै तऽ एहि महीना तक में जे 6 महीना होय है का। हाँ। तऽ 9 महीना के बच्चा कहाँ तोरा पेट में आबि गेल, कहाँ से, आँय? हाँ। के माय के माय, ई बात तऽ सही कहै छै। हाँ, ई बात पर हमहूँ नहि ध्यान देलियै। आखिर कहिया के छै? गे दाइ, गे दाइ। खोल के बात बात के घुन धुन घुन धुन नहीं कर क्या कर वाला धिया पुता पेट में हो जमा खैयार के कह, नहीं तो तोरा घर में गुजारा नहीं हुए देबौ हम। अखनी हमरा आँय? अखनी हमरा आराम कर। उ तो भगना हमरा जे है आँख पर के पति हट जा, जा। उधर कहाँ चला? उधर तू कहाँ चला? ये बाज। दर्द, दर्द से मरे छी, अहाँ की सब पूछ रहल छी? हमरा कने आराम कर दू, आराम चल कर दू। तू चल, ओतै तू सब बतैहा, ओतै सब बात बतैहा। बौआ, तू बैठ बैठ, अखने हम सब बात पूछ के कहै छियौ तोरा। जा जा। मामू, गेट किया लगा रहल के मामी के लो जाके? समझ में नहीं आवे है कब। हमहूँ तऽ वएह सोचै छलियै जे अक्टूबर में बियाह भेलै, हम बरियाती गेलियै, ई मार्चे में केना भऽ जेतै बच्चा? माय तऽ हमर सहिए कहलकै छै मामू। बाप रे बाप, सब नाश भऽ गेलौ, सत्यानाश भऽ गेलौ बौआ रे। की भेलौ मामू? रे, हम कहूँ के नहीं रहली औ रे। रे, हम केकरा मुंह देखेबै रे? बाप रे। बात की रे भेलै? सर समाज के हम की कहबै रे बा? की भेलौ मामू, की भेलौ? रे बौआ रे, तोरा मामी के पेट में जब बौआ हौ, तोहर छोटका मामा जो होते हमर साढ़ू, तकर वाला है का। हाँ? बाप रे भाई, तऽ जुलुम भऽ गेलै। अच्छा मामू, मामू, की करबह तऽ? आब रहे दह। हरगिज नहीं, हरगिज नो, छोड़ा के हम जन्मे नहीं देबै। ओकरा जे दुनिया में अभे नहीं देबै हम। नहीं नहीं। अखने हम जहर घोर के पिया दै छियै कि पेटे में छटपटा के मरि जेतै। नहीं नहीं मामू, एना एना ई काज ठीक नहीं। नहीं नहीं नहीं, हम एहन बात नहीं हुए देबै। बच्चा भगवान के रूप है छै मामू। छोड़ हमरा। मामू, समझा मामू, मामू बा। जा, अहाँ ई की कहि रहल छी? ई की कहि रहल छी? सही बात हम कह रहल छियै। आय, ई जे पाप तोरा पेट में फैल रहलो हन, एकरा धरती पर अभे नहीं देबै हम। नहीं नहीं। हाँ। अहाँ एहन कुछ नहीं कर सकै छी, एहन कुछ नहीं कर सकै छी। ना नमूना सब जाना अहाँ लेबै, आँय? कथी? हम मार सकै छी ओकरा, दुनिया में अब खत्म अभे नहीं देबै हम। आय? नहीं। कि तू के बुझाली गे? स्या के पता नहीं लगतै? आय, आ सारू संगे छिरहारा हम खेलबै गे? मामू, अहाँ एहन नहीं कर सकै छी। दुनिया में आबे वाला के कोई नहीं रोक सकै है, कोई गे नहीं। गे, केहन भ गेला गे? मामू, से के तू परदेश पठा देलही आ सारू के मंगा का, आय, आ झिझिरी खेलेला घर में जाकर झिझिरी। अच्छा सुन, कलियो तू। भगना, तू हमरा नहीं समझा। नहीं, नहीं। तू हमरा सबटा बात कह के आँख के पर्दा खोल देला। अरे, वो तो हमरा याद एलै अक्टूबर के बात, वएह कहलियो, कहलियो कि एक काम करो ने, वो छोटको मामू के बोला लो ने जी, ओकरो से खड़ियार से पूछ लो ने। ठीक है कहला, ठीक है कहला। ओकरा तो हम जे सीधे ललेटी धऽ कऽ आ सीधे हम कपार के फाड़ि देबै, फाड़ि देबै। ई कथी करै छियै? कुछो ने मामी, यहाँ बैठ बैठ। हेलो। वहाँ। हेलो, सारू बजै छी? समझ, नमस्ते। आँय?